मधेश केंद्रित दल सब आबद्ध संघीय लोकतांत्रिक मोर्चा के नेता सब अधिकारक लेल एक बेर फेर पूरा शक्ति लगा कऽ आंदोलन कयल जेबाक बतौलक अछि। जनकपुर धाम में शुक्र दिन भेल जागरण सभा के संबोधन करैत मोर्चा में आबद्ध दलक शीर्ष नेता सब सशक्त मोर्चा बना कऽ अपन अधिकारक लेल आवाज उठेबाक समय आयल बतौलक अछि। कार्यक्रम में जसपा नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव कांग्रेस तथा कम्युनिस्ट सब देश में संघीयता नहीं चाहने आरोप लगौलनि। ओ कांग्रेस तथा कम्युनिस्ट दल सब संघीयता समावेशिता नहीं चाहला से देश अखन संकट में फसल सेहो बतौलनि। के नीति यहे छियै कि अहाँ के घर घर में दिमाग में ओकर संस्कृति ओकर भाषा अहाँ हमरा पर लादि दी और अपन के समाप्त कऽ दी। ताहिमे हमसब बड़ा गौरव करै छी अज्ञानतावश। ताहि दुआरे लोकतंत्र के रक्षा, गणतंत्र के रक्षा कांग्रेस कम्युनिस्ट नहीं करत। समावेशिता के लोकतंत्र ओकरा सबके और डिक्शनरीए में नहीं छी। अब एकरो काज अपने सबके करऽ पड़त। और ई कहऽ पड़त जे मिथिला के कम से कम माध्यमिक शिक्षा मैथिली भाषा में हुई, तब देखियो तो बच्चा कतेक तेज होइ छै। अपना सब की छै, पहले नेपाली माय लग दोसर भाषा सीखू, तब नेपाली सीखू, तब पढ़ू, तब बुझू अनकर भाषा में। ओ भूमि विधेयक मधेश में बाकी रहल वन जंगल के समेत नाश करबाक उद्देश्य से आनल गेल आरोप लगौलनि। और ई बहुत बड़ा भू माफिया के डिजाइन से लावल गेलै है, जकर लक्ष्य में लिखले छै वन जंगल के कटानी जे करते ओहिठाम बसवास कयल जेतै, गौचर नदी किनार के जमीन हाट बाजार के जमीनो लए कऽ बसायल जेतै, अव्यवस्थित बसोवास का व्यवस्थित करे के नाम पर भूमि में अतिक्रमण होते। सुकुम्बासी आई तक ई 5,70,000 हेक्टर वन जंगल के विनाश क काट क सुकुम्बासी बसावे के नाम पर गेले। ई विधेयक मधेशी के मधेशक भूमि में अल्पसंख्यक तथा शक्तिहीन बनेबाक षड्यंत्र रहल हुनक कथन छल। कार्यक्रम में लोसपा नेपाल के अध्यक्ष महंत ठाकुर अधिकार पहिचानक लेल भेल आंदोलन में संघर्ष केने योद्धा साथी सब ऊपर झूठ मुद्दा लगा कऽ सरकार जेल में राखबाक काज केने कहैत रोष प्रकट केलनि। ओ पार्टी सब अलग अलग भेलो पर विचार एके भेला सँ ई पीड़ा सँ मुक्त हेबाक लेल एकटा मोर्चा में ठाढ़ हेनाइ आवश्यक रहल सेहो हुनक कथन छल। हम लोग को भगाने का जो है प्रयास हो रहा है, इसीलिए हम लोग जो यहाँ इकट्ठा हुए हैं। हमारी एक आवाज़ है, हम अलग अलग होते हुए भी हम एक साथ लड़ेंगे, एक साथ मरेंगे, इसलिए यहाँ जमा हुए हैं। हाँ, क्योंकि ये आवश्यकता है, हमारी आवश्यकता है। हमने चाहे आपस में जितना हम में जितना मतभेद हो, हम आपस में मिल बैठ कर उसको सेटल करेंगे। कार्यक्रम में राष्ट्रीय मुक्ति पार्टी नेपाल के अध्यक्ष राजेंद्र महतो आदिवासी जनजाति मधेसी सब देश में राज्य विहीन भ क बाँचब बाध्य भेल बतौलनि। कांग्रेस एमाले अपना सबके विभाजन करबैत आबि रहल हुनक आरोप छल। देश के अवस्था तो बिगड़िए रहा है, हमरा मधेसी के अवस्था भी बिगड़ रहा है, सुधर न रहा है, बिगड़ रहा है। औरो बद से बदतर, 72 से पहले तका तका रहबो करे, 72 के आंदोलन के बाद जब उ गोली चला के संविधान बना लेलक, तेकरा बाद तो विजय मुद्रा में नस्लवादी सब, यहाँ के खसवादी शासक सब पूरा विजय मुद्रा में। जागरण सभा में जनता प्रगतिशील पार्टी के अध्यक्ष हृदय त्रिपाठी, तमोलपा के अध्यक्ष बृखेश चंद्रलाल लगायत के नेता सब संबोधन केने छलथि।